ई कांवरिया सब कपिलेश्वर धाम के लेल चलल ई कांवरिया। ओना तो कन्हा पर कामर एके दुके लेने ई सब देखियो बिना कामरे के, एकरा सबके कथी कहै छै? एकरा कमरिया तऽ नहि कहि सकै छियै, है चलू बम कहि दियौ। हाँ, कन्हा पर कामर तऽ नहि लेने, लेकिन चश्मा जरूर लगौने। चलू बैक कऽ दै छियै एकरा सबके। हाँ, आब देखियौ माथा पर चश्मा लगौने है, आँखि में चश्मा लगबे है तब चलू कहते धूप लग इहो बात है, लेकिन माथा पर किया लगौने? आ बहुत रास बम सब चश्मा लगौने, पता नहि भोला बाबा ई कहने। देखियौ एन्हरो छलैया, हाँ, जे सब चश्मा लगा कऽ औतै ओकरा सबके एहि बेर विशेष वरदान देबै, एहन सपन देलकै कि की केना। बहुत बम सब जे है चश्मा लगौने। हाँ, चश्मा हैया एहिठाम बिकाय। देखियौ सब अपन अपन आँखि के नापि नापि कऽ आ दाम पूछि लै छी कनि कते है दाम। कम से कम हाई रेट में 180 रुपया है। कम से कम कम सबसे कम 50 रुपया, 70 रुपया, 70। हाँ तो सुनलिए हाई रेट में 180 रुपया आ सबसे सस्ता में 70 रुपया के चश्मा है। तो सब अपन लगा लिया आ भोला बाबा के कृपा ऐसे जे से प्राप्त करिए। अहू ठाम बिकाय चश्मा, देखियो अहू ठाम बम सब ल रहल है चश्मा। आ एगो देखियो चश्मा लगा कऽ धए कऽ एहिठाम नचनाइ चालू कऽ देलकै। देख लियो, हाय रे तोरी के, आय तोरी के, कृपा तोरा जरूर मिलतऽ। हाँ, आ नाच। आ देखियो कामर नहीं लेके पछाड़ी कारण नाचे, नाच करऽ में नहीं ने ओरिएते। आ ई कमला नदी जयनगर के ई कमला पुला है, दूगो पुला देखियो, एहि तरफ पुरना एहि तरफ लबका। एहिठाम सब स्नान कऽ कऽ जल भरैए आ जल भरि कऽ अधिकांश कमरिया सब आ बम सब कहियो कपिलेश्वर के लेल प्रस्थान करैए। किछु बम सब एम्हर ओम्हर अपना स्थान पर सेहो जाइए। एम्हर गौर करियो, एम्हरो चश्मा लागल है, देख लियो। हाँ, खाली लड़किए बम सब नहीं, लड़को बम सब जे है से चश्मा लगौने कंपटीशन में सबके ने भोला बाबा के कृपा प्राप्त करे के, तो चश्मा जे सब लगौने। गौर से देखियो, हाँ डाउन बुझा रहा है, देखियो बम सबके। ओना जे से गान, हाँ एम्हर देखियो, एम्हरो एकदम स्टाइल में जा रहा है बम सब। आ हाँ, कामरो लेने श्रद्धालु सब एक आध गो कामरो लेने। आ देखियो ई सब का सबके अते थाकि गेलै मन। देखियो तो अभी तो निकलबे केलैया, पीठी पर जल लादल है, ट्रैक्टर पर चढ़ि गेलै। आ एम्हर देखियो नाच गान सेहो भऽ रहल है। जयनगर बाजार में कमरिया के सेवा के लेल व्यवस्था है। देखियो एन्हर दवाई बीरो सेहो है आ ओन्हर नाच गान सेहो व्यवस्था कऽ देने, एन्हर खाय पिए के व्यवस्था सेहो है। आओ फ्री में भोजन करू, नाचो देखू, दवाइयो बीरो लिअ आ ओवरदानी के जल चढ़ाबऽ के लेल प्रस्थान करू। ओना केकरा की मिलत ई तऽ अपन अपन श्रद्धा।